कतऽ गेलही रे मंगला? मंगला रे। हाँ मैं। तो सुने नहीं छे तू? की भेलो? एगो बात तोरा हम कहै छियौ। की? आ तऽ एक साल बियाहो के भऽ गेलौ आ दहेज में जे पाइ सब जे गछने रहौ, मोटरसाइकिल गछने रहै, से सब कुछो लऽ कऽ देलकौ। 5 लाख दहेज मांगलकौ तऽ ओहिमे तोरा 50,000 दऽ देलकौ आ सबटा जे बाकी रहलकौ हुनको बादमे देबलकौ, से कहिया देतौ? तऽ से हमरा कहै छी, मौगी से ना पुछबही? हमरा तू कहै छी। तोरा तऽ कते दिन कहलियौ कि माय गे हमरा दोसर बियाह कऽ दे, दोसर जगह 7 लाख रुपया दऽ रहल है। आँय, एक तऽ कोठा वाला घरो खोजते, बाबरी वाला बड़ो खोजते, ऊपर से पैसा देबे, देखै छी काँच निकले। हम तऽ कहै छियै मौगिया के निकाल घर से बाहर। तू हमरा कहै छ निकाले ले? तऽ कहिया, तऽ कहिया ले तोरा कहलियौ गे? तोरा कहलियौ एकटा दे ओतऽ के है, कानपुर के है एकटा लड़की बहुत सुंदर है कन। हाँ। 7 लाख रुपया दै ला तैयार, ओकर बाप नौकरी है, फौजी में है। अच्छा, तो तोरा वो पसंद छ लड़की ना? एकदम पसंद। एकरा हटा, एकर क्या कर लुठिया हमरा पसंदो नहीं है। हाँ, तो पसंद छै तऽ एकर लुठिया के जाके कहै छियै, बुझलियै? कहै नहि छियै, कहै वाला बात बहुत भऽ गेलै। नहि तऽ कही बाप के फोन लगेतै, रुपया लऽ के दहेज वाला जेते गछने से। सुन ना, एक बार जे एना पर कहबै कि नहि तऽ कहत एना करिया, सब कुछ मिला के करब, बुझलियै? एकरा कहै छियै जे है बाप के कहक पर जे कहिया पैसा देतऽ लऽ कऽ, आ एक साल बियाह के भऽ गेल, अखन तक तोरा पैसा लऽ कऽ नहि एलह हँ। हँ? चल तऽ कहै छियै। हाँ, चल तऽ कहै छियै। आ ना। चल आ। देखी महारानी के, देखी यहाँ पर महारानी झाड़ू लगा रहल है। आगे तखन से तोरा झाड़ू नहीं लगाल भेलो हन, कखन तू एलिया त झाड़ू लगबे रे? पहिले सुन, झाड़ू लगेना छोड़, ई फेंक हाथ से। एक साल बियाह के भऽ गेलो कि नहीं भऽ गेलो? हैं, पहिले बाज तू, भेलो ना एक साल बियाह के? हाँ। आ बाप तोहर कहलको जे हम 5 लाख रुपया देब, 50,000 दऽ दै छी समधिनी आ और अहाँके हम बादमे देब, से तोहर की भऽ गेलो? फोन करही बाप के जे जल्दी से हमरा पाइ दऽ जायत, हमरा बेटाके नौकरीके कागज आयल अछि, हम ओहिमे घूस देबै, बुझलही? तब ने पाइ देबै तब ने हमरा बेटाके नौकरी होत। गे में कहावत में एकटा नहीं है कि भेल बियाह मोर करबे की आ धिया छोड़ के लेबे की? तऽ बियाह तऽ भऽ गेलै। हाँ। आ बुझले कि बियाह भऽ गेलै, बेटी हमर सैं घर चलि गेल, तऽ आब कथी दे? अब से है। नहीं चले वाला है। ज्यादे मुंह नहीं देख, टुकुर टुकुर जल्दी बाप के फोन लगा, कहीं रुपया लके तो जो बाकी है दहेज वाला से। हमर बाबू आ मोटरसाइकिल सेहो नहीं देने हो। ठीक है, हमर बेटा साइकिल से जाइए, लोग जे सुन देखे त कहे बेटा के बियाह के लिए त दऽ लक कहलिए एते दैया एते दैया, आ बेटा जाइए उ कंठी अथी लक साइकिल लक। तू चुपचाप रह, बाप के फोन लगा। हमर बाप कतऽ से आब रुपया देत? हमर बाप तऽ अपने बीमार छै। जत्ता से दो, चाहे चोरी करो, चाहे घर घरारी बेचो, चाहे जमीन बेचो, आ चाहे खुद के अपने आप के बेच लो, लेकिन हमारा हाँ। रुपया चाहिए, रुपया दहेज के। हमर बाप तऽ अपने अब तब में छै, आइ मरतै कि काल्हि मरतै कोनो गारंटी छै? तऽ गारंटी कतऽ से नहीं देत? हो तऽ कैला कोठा वाला घर आ बाबरी वाला बर के सपना देखली? बाप कहलको जे हमरा कोठे वाला घर चाहिए आ बाबरी वाला बर चाहिए, तऽ बाबरी वाला बर मिले तऽ रुपया ना ओके चाहिए। है सुन, जब तोहर बाप भीख मंगा रहो, बिलटौआ रहो, एतेटा बड़का घर के सपना किया देखल को? से पहले को आकरा चोर पकड़ को। चूर नहीं, पहले बाप के फोन है। पहले नहीं। बाप के फोन नहीं, लगा नहीं ना। करतो बाप के फोन। बाप के फोन लगे भी ई कि नहीं गतगालन लगे? छौ, नहीं करतो बाप के फोन। कह देलियौ, अगर बाप तोरा हमरा बेटा के नहीं देलकौ पैसा दहेज वाला तो हम अपना बेटा के दोसर बियाह कऽ देब। हमर बाप नहीं देत रुपया, कतऽ से देत हमर बाप रुपया? आँय, हमर बाप घरो घरारी बेच लेतै तऽ हमरा बाप के ओते उपाय छै जे ई 5 लाख रुपया देत अहाँके? तऽ नहि कैला देत। हमरा घर में रिश्ता जोड़लको? कैला हमरा से बियाह करेलको? ओने भिखारी भीख मंगा घर में करती का ना बियाह? आँय, तऽ तखनी नहि करितो रहे अहाँ, नहि देलक हमर बाप तखनी नहि करितो रिश्ता। हम कहलियौ। आब अहाँ हमरा बाप के कहै छियै तऽ पागल कतऽ से छी। देत? 10 लाख रुपया दै छलै से कुटुम्ब के छोड़ि देलियै, 5 लाख दै छलै तकरा छोड़ि देलियै, 9 लाख दै छलै तकरा छोड़ि देलियै, 7 लाख अभियो दै ला तैयार है। कानपुर से नहीं कहलकन फौजी के बेटी है। अरे सुन, ये ना नहीं माने वाला छौ, लात के देवता बात से नहीं मान, जब तक एकरा चुरबो ही नहीं तब तक ये ना तू नहीं बाप के फोन लगेबही कि नहीं लगेबही? नहीं, हम नहीं लगे। बाप के फोन लगा नहीं कहीं रुपया लगेबी। लगे नहीं लगेबही? नहीं। देखी ढीठ भ के जे बजै है। तो तू ही कहे छे तऽ नहीं कुछो कहै छी तै दुआरे मटिया तेला। हाँ, हम ओना नहीं नहीं होतो, आबै छौ मटिया तेला। मटिया तेल। अगला मटिया सवाल तेला। खड़े से आहे कि बाजार में हम नहीं आबै छोड़ू। ला मटिया तेला एकरा। एना नहि, जला जला। एकरा जिंदे जला देबै, मुंहो लगाबे है जादे। भीख मंगिया के बेटी हमरा घर में चल, भीख मंगिया के बेटी घर में हमरा चल तो फोन कर देबै। काला ना डंटो लात सब में मिलै है। हैया ना ना, हैया ना ना, दलियो आइन कहिया ले चल ना चल। रुक ना, रुक ना, रुक ना। चलो पहले, चलो पहले। हाँ, एकरा बढ़िया से इलाज कर, बढ़िया से। हाँ, और बात, और बात। हम से छुड़ै छी। की बुझाओ तोरा गे? गे, कथी बुझाओ ना? की बुझाओ, की बुझाओ तोरा ना? ला। हे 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 करे, हे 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 करे। मटिया तऽ छियै खाली माटी से लऽ के सलाइ लऽ के सन काल कहाँ करत ना पूरा मोटिया तल छिटक दै छै आग लगा के समाज से कर कर बाप में हमरा कथी कह लेत हां एते भीख मंगा बेटी के औकात रहतै तऽ दहेज न देती से पहिले निकल निकाल एकरा जो घर से। भाग। भाग, जो ढोक के ना उधर रास्ता में कतौ मारि कटि जाइ चल जा जो उठ उठ जो रोता देरी नहीं जेबै। किया ना जेबै नहीं जेबै किया ना जेबै मरबै तऽ इएह घरमे लेकिन नहीं अच्छा जेबै मरबै तऽ देखी ना मार दे चुड़ा के सामने में चोखले लाने के लाठी ना बहिन चल बुझले ना देखा दे चोखले लाठी का आया ना आया ना ऐसे ना ऐसा तो लाठी ना हल्ला सुन के चुप ना भाई अगल बगल के आदमी सब सुन लेतो पड़ोसी सब दुश्मन अपन सब के हो ओनाहि तो अपना सबके पीछे लागल हो एकरा मुंह में कपड़ा बांध के तब एकरा मारबै हेलो ले चल अपना सब एकरा रहऽ दही सुत चल बुझलियै चल ई लऽ कऽ चल नहि तऽ लोक देखत तऽ की कहत चल कते मरि गेलै बेहोश भऽ गेलै तऽ हमर बेटी बुझाइ छै अरे बाप रे बाप की भऽ गेलै बौआ बौआ की भऽ गेलौ दाँती लागल बुझाइ छै बौआ गै की की भेलै बौआ बौआ उठ की भेलै की भेलै आँय की भेल की भेल हाँ बौआ की भेलै उठू ने उठू ने बाबू बाबू जब ठीक नहीं घर है की भेल बौआ हैं तोरा नहीं रहो काय तो कितने हमरा एते नंबर घर में बियाह केलू तो की भऽ गेल से बतायब तब ने जब तू गछने रोज हम एते रुपया के देब तो तू किया नहीं दलवा ओहि दहेज खातिर हमरा मार मार के दुनू माय बेटा दहेज खातिर बुरा हाल केने छै सब गेल कहाँ हमरा मार के ये साड़ी से पसरी लगवे चले बाबू घर में छै दुनू माय बेटा हमरा कल के बाप लग समधिनी! तब रह देबो घर में बाबू तोरा जितने औकात रहो उतने औकात में के तुमरा दो देते रहे हमरा भरी भीख मंगा के हाथ धरा देते रहे कम से कम हम खुशी से तो जीतो रहे तो हम की जाने के लिए जे एहन करतौ बाबू तोरा अपना नहीं समझ छौ जे अमीर के आगू गरीब के कोई मौत नहीं रही छै लोग अहिना नहि तकै छै जे हमरा से बढ़िया सुखी में रहा बेटी लेकिन नहीं रहे छै बाबू जेने अपने चलू तेने बराबरी में हमरा दीता रहे तू जे कम से कम नून रोटी खाते रहे तो सुख चैन के जिंदगी जीतो रहे बाबू एते दिन से तोरा हम कुछ नहीं कहे चलियो देखै छी घरो नहि खोलै छै सुनै छी कि नहि गेट तोड़ो तब खोलता घर ओना नहीं सुनता की छियै हमरा बेटी के की हाल बना के रखने छी अहाँ सब ओहो आबि गेली हैं की हाल बना के रखने छी की हाल बना के रखने छियै अहाँ सब अहाँ सब पाइ देखै छी कि आदमी देखै छी आदमी नहि देखै छी की ओ पाइ देखै छियै पाइ पाइ देखै छियै अहाँ पाइ बुझलियै? हमर बेटा भीख मंगा नहि रहियै हम जब भीख मांगे ला अहाँ दरवाजा पर एना के गेल रही कहने रही जे 5 लाख रुपैआ देब हैं 50,000 दऽ देली आ और अहाँ घर बैठ गेली चुपचाप रह ज्यादे बात नहीं करू दहेज वाला रुपया लऽ के एलियै हन कि नहि एलियै से पहिले बताउ हमरा की दहेज वाला रुपैआ फड़ै छै की गाछ गाछ छै की गाछ में से तोड़ के लऽ एलियै तऽ गाछ नहि छलै तऽ कथी लए बियाह केलियै बियाह करै से पहिले ने सोचती के बेटी के आँय जे एहन घरमे बियाह करै छै तऽ रुपैआ हमरा लागत मतलब रुपये रुपये सब किछु अहाँ सबके लेल की? तब की हम सिर्फ बाबू। रुपैया जन छै रुपैया। बाबू। रुपैया देखबै तभिए इज्जत प्रतिष्ठा एकर मान मर्यादा के ख्याल रखब, आ रुपैया नहीं देबै तहन हेतै ठोट पकड़ के बाहर निकल जाब। निकलू घर से। आब एकरा घर में हमरा नहीं रहत, हमरा रहत घर में एकरा अपना घर कनिको जगह नहीं, हम दोसर बियाह कर, मैं हमरा दोसर बियाह कर। हाँ, चल कऽ देबो, दोसर चल सात दोसर बियाह लाख कर। रुपैया देत हमरा, जा भीख मंगा की? भीख मंगा एते काल एते काल मुंह बंद कऽ के रहलियौ। हाँ। एते दिन इज्जत अच्छा, करियौ तऽ तू तोरा। की करबे? लेकिन खून आब कर देबही? नहि, की करबे तू? खून कर देबही? हाँ, की करबे? चल एकरा से मुँह लगा। ए। जे ई सब निर्णय जी भीख मंगिया सब की बात? चल चल। ए, ए, सुनू। दोसर बियाह चलो ना देबो। घर की आनबै? चलो नहि देबो घर। हाँ। तू कथी समझ लेलही? कथी समझ बेटा के लेलही? बेचै छी जन्मा के? के? आँ? किया काहे एते रुपैया खर्चा करिए? के पढ़लियै लिखलियै जन्मेलियै सबटा केलियै एते टका बनेलियै तऽ लेबै ने रुपैया। बेटिया वाला के भरोसे। 7 लाख देतै, 10 लाख देतै। बेटी वाला के ऐश्वर्या राय भरोसे। घर तोरा सबके करी की करली बुझे। चल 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 छोड़। ए, सुन। आ, चल ना कतऽ सुन। बुझलही? हाय आइ हम कहबो तू सुनबी। अकरो अखनो लिखल है बुझली ए, का करे हो। चुप रह चुप। चुप रह चुप अखनी रह। जाइ छियौ थाना आनबो। तो जो ना लागे ना बाप के बाप एलो हन आ नाना के लागे उठा छोड़ के ना, नाना के की बुझलियै? बाप के की हम सिंगल हाँ, काफी सबके छी। भीख मंगा एलो आ बिल्डुआ के लागे उठा के। बेटा जनमलही रहे कि जे बड़ पढ़बै छियै लिखबै छियै से सूद ब्याज जोड़ कऽ बेटी वाला से लेबै? आँ बेटा के बेचै छी जन्मा कऽ? तऽ बेटा ला बेटा पैदा भीख करै छी? मंगा रहा तऽ भीख मंगे से ना बियाह कऽ दैतौ। कैला एलो एतेटा महल वाला से? शादी महल के बियाह- सपना किया शादी देखलकौ से कह ना शादी पहिले। पैसे से जन्मे नहि छै बेटा के। के पैसा से किया अहाँ अहाँ बेटी के भीख मांगि कऽ जन्मेने छियै? हमरा देखो छी पैसा से जन्मेने छियै से? बेसी नहि बाज, बेसी नहि बाज। किया नहि बजबौ? बेसी किया नहि नहि बाज। बजबौ गे? शादी किया नहि बियाह बजबौ? शादी हाँ? बियाह भगवान सब शादी बियाह, हाथ में छै, शादी भगवान बियाह। ओतऽ से जोड़ी चल बौआ बना तहन कऽ एकरो देखाइए दै छियै। हो हाँ, देखा दे। हम कतऽ हाँ, जेबै? देखा। हम मरबै तऽ एहि घर में बुझल जीबै छै, तऽ एहि घर घरे में। मे है, एते दिन हम नहि रखबै। एते दिन हम लिहाज करै छलियै बाबू जे हमर बाप दहेज नहि देलकै, दहेज लै सब हमरा गंजन करै लिहाज छै। करै तऽ छियै। हम चुपचाप सुनै छलियै एकरा सबके अत्याचार। हमरा बुझऽ नहि अबै छै हो। हम देखो ने 5 मिनट में दुनू माय बेटा चल के चल केना चल भक्सी झकबै घर में तू कथी टेप ले समझ तब तोरा देखबै छी। टाइप कथी लेबही? टाइप कऽ देखा टापू पहिले। बौ। हाँ। टापू बौ। चल घर से बाहर। बाबू तू खाना लगा निकल जल्दी। तू घर से बाहर तऽ हम जाइ छी थाना में कंप्लेन करब। जा नहीं, कंप्लेन ना कथी करतै? खाना लगा। हाँ हाँ ठीक छै, अबै छी हम। तू केना नहि टपत? नहि टपत ओ, नहि टपत। केना नहि टपत? नहि टपत। जाइबौ बाबू तऽ हमर चलि गेलै थाना पर। ई मोटकी ओना नहि सुनतै, दुनू मोटका मोटकी के ने जब तक भूसा नहि कसैतै तब तक नहि सुनतै। बेटाके लोक बियाह करै छै, बियाह शादी बियाह होइ छै, प्रेम मोहब्बत होइ छै कि जे वंश आगे बढ़तै, सुख शान्तिसँ लोक घरमे रहतै। एकरा देखलियै अहाँ? चलिए दिखाइए कहाँ पर है। चलू ने, इएह इएह घर छै। कौन सा? यही है? हाँ, हाँ, यह हाँ घर। चलिए चलिए। ये लोग बिहार में अभी पता नहीं है इन लोगों का दहेज प्रथा जो है गलत है। बिहार में दहेज प्रथा जो है अपराध है। देखियौ दारोगा साहब, हमरा हाँ। बेटी के की हाल बने। कहाँ गए ये लोग? कहाँ गए? निकालो घर से इन लोगों घर को। बंद केने छै, देख लियौ। ओए, क्या नाम है इनका? नाम बताओ, एकर नाम बताओ। छै मंगल। ए मंगल, दरोगा साहब। ए मंगला, रे, घर से निकलो रे, के छी? घर से निकलो। के छी सरकार? पुलिस है, पुलिस है, घर से निकलो, जल्दी निकलो, बाहर निकलो। चलो इधर आओ। दरोगा जी अहाँ चलो के इधर के आओ। के कहलक आबे ले यहाँ पर? ये हम अभी जाके रिपोर्ट लिखवा के आए हैं कि तुमने इन्हें मारा है दहेज के लिए। बहुत मार मार। वो आपस के मैटर है, हम सब देखियौ दारोगा आपस साहब का की हाल आपस का केने छै मैटर हमरा है, बेटी के। आपस का मैटर है, आपस का मैटर है, आपस का मैटर लग रहा है तुम्हें, आपस का मैटर लग रहा है तुम्हें। हाँ, आपस का तुम मारोगे लेडीज, लेडीज के ऊपर हाथ उठाओगे तुम, लेडीज, लेडीज को मारोगे। हाँ, साइड हो जाओ, साइड हो जाओ, साइड हो जाओ आप, साइड हो जाओ, आपको भी लग जाएगा। साइड हो जाओ, चलिए। जो गलत है वो गलत है, अपराध है। अभी जेल में, अभी जेल में सड़ेगा, 10 साल जेल में सड़ेगा ये। बेटा के आप जाइए अंदर, आप जाइए अंदर, जाइए, चलिए, चल, चल, चलिए आप अंदर जाइए, आप जाइए अंदर, नहीं तो आपको भी लग जाएगा। क्यों नहीं मारने दीजिएगा? ये भी मारा, आपको अच्छा लगा है? आप भी मार, ये भी मारे हैं। दरोगा जी अच्छा रुकिए, हम इनको बात भी अभी उ करते नहीं हैं। है। हाँ। बात ई है जे दहेज के लिए कहने छले कर बाबू हाँ। जे दहेज देव, दहेज नहीं देलके तें द्वारा हमर माय मारलकै हन दहेज के कारण। दरोगा साहब तो मारना, मारना तुम्हें उचित लग रहा है? तुम्हें मारना उचित लग रहा है? ये बताओ तुम, तुम्हें पता नहीं है दहेज लेना अपराध है बिहार में? नहीं पता है तुम्हें? नहीं छले। चलो तुम्हें जेल में सराएंगे। हाँ, बेटा का जेल होगा। चलिए आप भी चलिए, चलिए हमारे साथ, चलिए हमारे साथ, चलिए आप, आप चलिए हमारे साथ, चलिए जिप्सी में बैठिए, चलिए जिप्सी में बैठिए, चलिए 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 गे ने। चलिए, अरे, अरे, चलो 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 बैठो, बैठो गाड़ी में, चलो चलिए ना दोनों को अभी सरिएगा जेल में दोनों, चलिए मारही दहेज लेना देना दोनों कानूनी अपराध। चलिए दोनों जेल में सरिया, गाड़ी में बैठिए, चलिए गाड़ी में बैठिए, चलिए दोनों बैठिए ना अभी, दोनों सरिएगा जेल में 15 साल तक, आपको पता चलेगा। चलिए एक मिनट। आब चलू। अहूँ तब चलू हमरे ओतऽ आब गाम पर। नहि बाबू, बेटीके डोली तऽ बापके घरसँ उठै छै, लेकिन अर्थी ससुरारेसँ उठै छै। आइ ओकरा सबके ना समझके वजहसँ ने हमरा एते गंजन होइ छै। आँय, आ जेहने अपन बेटी तेहने पुतोहु अपने बेटी होइ छै ने। लोकके सोचबाके चाही जे आइ हम केकरो बेटी छियै तऽ केकरो हम बेटिए बनाकऽ घरमे लेलियै ने, तऽ ओही कदर करि कऽ ने रखबै। ई दहेज लेनदेन ई सब कथी छी? किछु नहि छियै बाबू, हाथक मैल छियै। आदमीके अपन सोच समझ होबाके चाही। आँय, लोक बहु आदरसँ घरमे आनै छै जे हमरा घरके शोभा बढ़तै, हमरा वंश बढ़त, एहि सबके लेल शादी बियाह होइ छै, जोड़ी हम लगै छै। सोचलियै कि जे एते बड़का घर छै, पाइ वाला आदमी छै, तऽ हमरा बेटीके अनादर करत। नहि बाबू, लेकिन से हम ई नहि नहि होइ छै। सोचलियै जे एते बड़का आदमी छै लेकिन हमरा बेटीके साथे एहन सुलूक करत, से हम नहि जनलियै बेटा। नहि बाबू, और कभी भी ना इंसान के अपने बराबरी के कुटुम्ब रहै छै ने तऽ ओकरा मान सत्कार सब मिलै छै। सही बात ऊँचा सपना कभी नहि देखे के चाही, नहि तऽ पूरा नहि भऽ पबै छै बाबू। और अहाँ जाउ अपना घरे। तऽ तू असगरे रहबै एहिठमन? नहि बाबू, पीत गोसा पर तऽ जेलमे भेज देलियै ओकरा सबके जे कुछ सबक सीखतै, कियाकि बहुत अत्याचार केलकै हमरा ऊपर, ताहि दुआरे। जेल में नहीं गेला सँ और तोरा साथ में अत्याचार करते से बुझलक। लेकिन आखिर केहनो छियै तऽ सास नहि छियै बाबू, पति छियै ने। अगर सासे नहि रहतै, पतिए नहि रहतै, तऽ हमरा तऽ ई अकेला घर सुनसान भऽ जेतै। ताहि दुआरे ठीक छै, हम छोड़ाइयो कऽ आनऽ पड़तै। आ ठीक छै, ओहो भऽ जेतै। हँ। लेकिन किछु दिन, 2 4 दिन 5 दिन रह दहक ओकरा ओहिमे, जे कम से कम ओ सबक तऽ सीख लेतै। हँ बाबू। जे आइ के बाद तोरा साथ में एहन नहि करतै। हमरे साथ नहि बाबू, जते दर्शक लोकनि देखैत हथिन सब एहिसँ कुछ ने कुछ एहि वीडियोसँ सीख मिलतनि सबके, ताकि अपना अपना पुतोहु पर भी अत्याचार नहि करथिन अगर एहन साउस केओ हेथिन तऽ। कियाकि पुतोहु भी केकरो बेटिए होइ छै, ताहि दुआरे पुतोहुके कभी भी अपन बेटी मानैके चाही। आओर हँ, आ पुतोहुओके सासके सास नहि, अपन माय समझैके चाही। की बुझलियै? हँ। ठीक छै बाबू, अहाँ जाउ, हम जाइ छी। ठीक छै। ठीक। देखलियै अहाँ सब कते अत्याचार केलकै हमरा पर हमर साउस आओर हमर पति, लेकिन 1 मिनटमे सबक सिखा देलियै ने, ओकरो दिमाग ठिकाना लागि गेल हेतै। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, अगर केओ साउस अगर एहन हैब तऽ एते अत्याचार पुतोहु पर नहि करब, नहि अपना पत्नी पर कोइ मर्द करब। आओर हँ, अगर जकरा परिवारमे अगर एहन खड़ूस मिल जाय तऽ ओकरा सबक सिखेनाइ भी जरूरी रहै छै। ताहि दुआरे अहाँ सब एहिपर बेसी ध्यान देल करू, नहि एहन साउस बनू आ नहि ओहन नौबत आबऽ दियौ जे अहाँ सबके पुतोहु सबक सिखायत। प्रेम भावसँ रहू आओर पुतोहुके अपन बेटी समझू, आओर बेटी बचाउ बेटी पढ़ाउ।